चतुर्दशी। हमर भौजी नरक निवारण केने छै, हमहूँ केने छी, सब कोइ उपास उपास केने छियै। ताहि दुआरे कहलकै या कि जाउ चौक पर आ चौक पर सब बोइ राखि के सौर लऽ लेब। तऽ पानि सन के दही छै, दही तऽ एहन हेबाक चाही चेका सन के, मारते दबाल में गोइठा जका एकदम उधर। रे तू के छे रे? हमरा इलाका में भोजन कर रहल छे। रे भाई इलाका ककरो है, लेकिन धमाका ई चूड़ेलाल पंडित के होय छै। जाइ छियै जजमानी में भैया चूड़ा दही खेबै चाय पी के, जाइ छियै जजमानी में भैया चूड़ा दही खेबै चाय पी के, आ तरकारी के ढेरी लगेबै एक ठुट्ठी नापि के, तरकारी के ढेरी लगेबै एक ठुट्ठी नापि के। आइ नरक निवारण चतुर्दशी छै, आइ जजमान सब हमरा निमंत्रण देलक हन, पंडीजी भोजन करै लए एबे करबै एबे करबै, ताहि दुआरे जा रहल छियै। आइ जजमानी के ओतऽ जाइ छियै आ ओतऽ आराम से चूड़ा दही के एकदम भाग के देबै चापि बढ़िया से। हाँ, किया किया नरक निवारण चतुर्दशी छै, कतेको जजमान ओतऽ खाइ पड़त। हाँ, जाइ छियै पहिले एगो जजमान लग खेबै आ काला नमक सोझे खाना खेलाके बाद खा लेबै ताकि पचि जेतै, तब दोसर जजमान लग जाय पड़तै हमरा। जाइ दियै, लेट भऽ गेलै, जाइ छियै। कहलकै जजमान सब अहाँ जब तक पंडीजी भोजन करबै नहि तब तक हमसब केना भोजन करबै, ताहि दुआरे सबेर सकाल स्नान ध्यान कऽ लेलहुँ, पूजा पाठ कऽ लेलहुँ। आब जाइ छी जजमान ओतऽ आराम से चापि के चूड़ा दही तरकारी कहबै दियौ आ बढ़िया से एकदम थै थै भऽ जेतै खाके। अच्छा नरक निवारण चतुर्दशी। हमर भौजी नरक निवारण केने छै, हमहूँ केने छी, सब कोइ उपास उपास केने छियै। ताहि दुआरे कहलकै या कि जाउ चौक पर आ चौक पर सब बोइ राखि के सौर लऽ लेब, सएह लऽ कऽ जा रहल छियै। ओनाहितो कहै ई पाबनि ने बच्चासँ लऽ कऽ बूढ़के हर कोइके करबाके चाही। हाँ, कियाकि ई पाबनि बहुत नीक होइ छै, बहुत ज्यादा नीक, तब ने सब गोटे करै छै। हैं कक्का छा हो? की दाइ? हो पंडी कक्का। हाँ। गोर लगे छियै, नीके रह, गोर नीके लगे रह दाइ, छियै। नीके रह। हाँ, गिदाइ गिदाइ। भौजी कहने छलखिन कि हम पंडीजी के भोजन करेबै, तऽ किया ने इएह कक्का के बोला के लऽ के जाउ आ भोजन करवा दिए, सबसँ नीक रहतै। पता नहि भौजी कहने होतै कि नहि कहने होतै, ताहि दुआरे अखन लागै छै सबेर सकाल भोजन करवा देबै तब ने फ्री रहब। कक्का हाँ। कहलियै हाँ। कि आइ ने हम सब नरक निवारण चतुर्दशी केने छियै सब गोटे, तऽ सोचलियै हँ कि तोरा भोजन करवाबी। अखन तऽ हमरा तबैके भोजन के तबैके बहुत जगह कहने छै। बहुत जगह? हाँ। लेकिन अखन तऽ तू बैठले छल हँ नहि? अखन थोड़े देर अखन अखन नहि जेबै हम। अखन फ्री छह? हाँ, अखन हम फ्री तो इएह तऽ बात भऽ गेलै। अखन अगर फ्री छ तऽ चल हमरा ओतऽ चल के भोजन कर ला, ठीक छै? ठीक छै, ठीक छै। तऽ चल ने काका, ताकि चल। भोजन छियै भी हमरा चाही दही थाली, चूड़ा नाम के लेके रहै छै। अच्छा तऽ कोई बात नहीं, जेहने कहबह तेहने खिएब। हैं चूड़ा दही तरकारी चीनी अचार सब कुछ देब। चल हाँ, ना। हाँ, हाँ, हाँ। चल ना। हैया, चल चल। काका हो। अरे वाह, हमरा कहलकै भौजी एक गो काम कऽ के जाइ छी, दू गो काम कहते। अरे वाह दाइ, कते नीक काम केलहुँ हन। दक्षिणो हम लै छियै दाइ। कोई बात नहीं काका, हमर भौजी देत देत दक्षिणा, बुझला? हाँ। हाँ। कतौ आरो जाइ छियै तऽ कम से कम 500 रुपया दक्षिणा लै छियै। पावन कर छै तऽ खर्च भेलै से कुछ नहि, तोरा दान दक्षिणा दैमे कथी हमरा कोई सोचऽ पड़तै? नहि सोचबै, चल। फेर खुशी से लोक सब दऽ दै छै। हाँ। अखन तऽ मंदिर सब पर हाँ। एते ने दक्षिणा होइ छै से नहि छै। अच्छा तब तऽ और नीक वाला बात छै। आय पंडित जी के भोजन करवाओ, दान दक्षिणा दाबी तऽ पुण्य के काम छै ने। हाँ? अखन बड्ड कमाइ छौ औझका दिन मे। अच्छा जल्दी चलो ना, जल्दी चलो, हमरा भौजी सब कुछ तैयारी कऽ के रखने होते, रखने होते। हमरे कन लेट लागि गेलै, चौक पर बड्ड भीड़ हो के सौर बोर ला बड्ड भीड़, आइ तऽ लोग झमैया टूटे छलैया। आइ तऽ लूटि लेतै बेचनाहार सब। हाँ। जे दाम रहतै के 10 रुपये से के बढ़ा के लऽ लेतै, 20 रुपये लऽ लेतै। सही बात कहै छहो, सही कते बात। महगा छै। कोनो चीज के समय एला से ओकर दाम दुगना भऽ जाइ छै। हाँ। नहि डीजी के दही चूड़ा भोजन करेबै, भोला बाबा मंदिर में जलवा चढ़ेबै, नरक निवारण नरक निवारण चतुर्दशी मनेबै, आई नरक से मुक्ति पेबै, नरक निवारण चतुर्दशी मनेबै, आई नरक से मुक्ति पेबै। यजमान छी, देखहक देखहक तैयारियो नहि अहाँ आब सब केलहुँ पंडीजी, अखन तक। पंडीजी आब भऽ गेलै, भऽ गेलै। अरे आइ हम समय नहि देब ओते, कियाकि आइ नरक निवारण चतुर्दशी छै। हमरा कतेको जजमान ओतऽ से निमंत्रण आयल ये, हम ओतऽ जायब ने। बस बस, भऽ गेलै पंडीजी, भऽ गेलै। जल्दी करू, जल्दी करू, जल्दी। हाय हाय हाय। तैयारी केने छी ने? हाँ हाँ, सबटा तैयारी केने छी। लाउ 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 लाउ, ओतऽ बिछाउ जल्दी से। हाय हाय हाय। पटिया बिछाउ। ओते नहि अहाँ सब समय लगाउ, हमरा बहुत जगह जाइके ये। या दीदी, केरा पत लऽ के चलि अयली। लऽ कनिया, लऽ लऽ, कते देर लगा देली। बुझहक। पहिले हम बुझहक। अथी सब तैयारी कऽ दै छी, जाजिम सब दै छी। अरे कहलियै सबटा तैयारी कऽ लेलियै, एखन तक कुछ देखबो नहि करै छी। हे हे हे, भऽ गेलन, भऽ गेलन। कनि नहाय सोनाय में जे छै लेट। लाउ ने ये कनिया, जल्दी। या दै छी दीदी। लाउ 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 लाउ, जल्दी बिछाउ, जल्दी बिछाउ। हमरा ओते समय नहि यऽ, अहाँ न बैसल रहू आ गप दैत रहियै। जल्दी लाउ, हम सिर्फ भोजन करब आ सोझे निकलब एतऽ से। लाउ। दीदी, सब कुछ हो रही है ना? हाँ हाँ हाँ। जय हो, जय हो, जय हो, जय हो भोलेनाथ, जय हो। लिअ पंडीजी। हाँ, दियौ। देथिन। दियौ दियौ दियौ, चूड़ा दियौ ओहिपर। हैया हैया। चूड़ा कमे देबै, दही के थल्ला खाली देबै। हाँ, चिंता हाँ। नहि करथिन। ओते हमरा चूड़ा ओते नहि पचै है, कियाकि देखियौ अहें ओतऽ भोजन कऽ लेबै तैसे नहि ने होइ है। ला बाबा, हे हे हे, एते यहाँ धऽ देलियै, आँय, एते खायब? निकालू ओकरा, निकालू, हटाउ। पानी दिया पानी की दहिए धऽ दिअ? लाउ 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 लाउ, पानि धऽ दियौ पहिले कनि हल्का, लाउ। हाँ, चलू चलू, दहीके थमा दियौ, ओहिमे थमा दियौ। हैली हैली हैली। जा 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 जा, ई पानि सन के दही अहाँ दऽ देलियै यै। की कहै छथिन एको पंडीजी? रति नीक या? राति में जे छै ठंडी के कारण नहीं ठीक से जमले, लेकिन जे छै दूध खाटी के पौरने छै। दूध तोरी के नहीं तन कोन खाटी या? अगर ओरिजिनल दूध के पौरने रहती तऽ एके बेर थम्मा रहते। हाय हाय, ई देखियौ तऽ पानि सन के, नहि बाप रे जमले बाप। यौ पंडीजी। बुझह। लेकिन हे जी हे छन हे नीक से प्रेम से खाथिन जे हमरो जे छै अरे फूल गुड़ दै छै ओहिसँ बढ़िया चिन्नी नहि या? चिन्नियो छै। झूठो में यहाँ गुड़ के चक्कर में पड़ल छी। है ला ला, आ तरकारी या तरकारियो देबै? दियौ दियौ। तरकारी बने में लेट कनि भऽ जेतै। बुझह। तऽ पहिले आबि गेलखिन तै चलते हम कहलियै साला तरकारियो चढ़ेने। ओह, तब तऽ अहाँ सब किछु नहि व्यवस्था केने छलहुँ भाई। झूठो में यहाँ पंडित जी के नाम के लिए भोजन करवा रहल छी। हे हे पंडित। तऽ पानि सन के दही छै, दही तऽ एहन हेबाक चाही चेका सन के, मारते दबाल में गोइठा जका एकदम उधरती। यौ पंडित जी, आब कतऽ शुद्ध दूध दै छै? पानि फेट कऽ दूध दै छै, बुझलियै? है मिले नहीं है। अहाँ सब चाहे छै ऊपरे में मिल जाए। यौ पंडीजी, कहलियै छल खाटिए दूध दै लए, आ से जे छै भैंस के रहै छै अगब जे पोसने रहै छै तऽ प्योर खाटी दूध रहै छै, आ हमसब तऽ खरीद कऽ पौरलियै, पानि फेट देने छै। एहिमे हमर गलती? निठुर दूध केना होई नीक दही? थल्ला बान्हि दै। नहीं नहीं नहीं, दियो। जब दै छै पानि सन के दही तऽ दियौ, चीनी मारू, चीनी मारू, गुड़ मारू। पंडित जी, आराम से खाओ ना। चूड़ा दिअ, चूड़ा। नहीं नहीं दियो दही। आओ पंडित जी, आओ आओ, चलू। हमरा जल्दी भोजन करा दे। ठीक छै पंडित जी, ठीक छै। दोसर करवा जगह देबै। हमरा जाइके छै। अच्छा, हाँ हाँ, करवा देबै। भौजी, पंडित जी के लगाबि गेली। हाँ, पंडित जी के लऽ कऽ आबि गेलियै। ना ना। अरे तोरी के दाल दोसर पंडित जी के बजा लेलक हन। एक मिनट, एक मिनट। कथी एक मिनट करै छी? भौजी, ये पंडित जी आंगन में आ वो भोजन कर रहल छै। हाँ, इएह ने छथिन हमर सबके अपन पंडित जी छथिन। हाँ, गई म्या, गई म्या, आ ये भौजी केहन बात कर छै? पंडित जी के तो हमहूँ बजा लेलियै। दाइ, हम एहि पंडित जी के काल्हि कहि देने छलियनि कि पंडित जी, हम जे छै चतुर्दशी पाबनि करबै आ हम अहाँके निमंत्रण दै छी भोजन के। गई म्या गई, हमरा ई बात पता नहीं छलै। हम देखियौ, हम पंडित जी के बजा के लऽ के चलि गाँव के। आँय? बुझियौ, आब आब तऽ छलियै हम पंडित जी बैठ के भोजन करै छथिन, कम से कम हमरा पूछो तऽ लितियै ने। भौजी, अहाँके कहले भेल, आब हम की करियै? आब ओहि पंडित जी के की कही हम? बुझियौ, आब ओ वापस कऽ सकबै? जेतै वापस तऽ कहियो चलि जाला, नहि तऽ भोजन करतै तकर। रे तू के छै रे, हमरा इलाका में भोजन कर रहल छै? ए, कोन इलाका रो भाई? मारबो सोए टोपी ए! घंटा पलटा देबो। ए चुच्चा, सीधे में जब काट देबो, हमर छै। बिना बजा लेलियै रौ, आँय, बिना बजा लेलियै। हमरा काल्हि निमंत्रण देने छलखुन जजमान, तब ना हम एलियै रौ। ई हमर छत छै ने, हमर खानदानी ई छत के जोतै सकै छै। ये दीदी ये की होती है ये? ये भौजी अब की होता है? हाँ, ये दोनों तो आपसे मिल रहल छै। हम तो कहलिए कि पंडित जी के कोनो पंडित जी के बजा के भोजन करा देबै, ताहि चलते जे छै अपन पंडित जी के हम ओतऽ नहि जानै छलियै। मारे गरीब एहन बात छै, कम से कम पूछो नहीं के चाहिए। अब की करबै? तम से आल छै। बुझियौ। सीधा उठै छी कि नहि उठै छी? हट! के बुझ रहल छै यौ? हमरा उठल। हमरा क्षेत्र में आबि के हाय भाई। रंगदारी देखे ने है। कहि दै छौ, हाय, कहि की दे, हम बुझै छी? उठि जेबौ जुट्टा हाथे तऽ तो तऽ धोइ देबौ धोइ। तोरा बेटा पाइ देबौ। हमरा की बुझ रहल छी? बढ़िया देखी। पाइ राखबै तऽ गोली मरवा देबौ गोली। ए भाई, हाय, की बुझ रहल छी? पहिले रुको ना तोरा काका। भाई की हेतौ? तोरा तऽ एखन तऽ हम थिरनाटा निकालि कऽ सेक देबौ रे भाई। हमर क्षेत्र छै, सब चीज तऽ हम करबाबै छियै। पूजा भेलै, मूड़न भेलै, विवाह समस्या करबाबै छियै। हाय, आ दुर्गा पूजा समय से पाठ करबाबै छियै। रे भाई, इलाका ककरो है लेकिन धमाका ई चूड़ेलाल पंडित के होइ छै। से ककरो नहि एतऽ से लऽ कऽ सिमरिया तक हम जोतै छियै रौ, कोइ बाजत हमरा न रौ। तू सिमरिया तक छी, हम बाबा धाम तक जोतै छियै। तीन तीन गो मकान छै हमरा। ओ बाप कहिया लुआ। कहिया करै छै? अरे जा तो चोर में चोर हो, तोरा बोटिंग छौ चोर में? हमरा बुझा ट्रैक्टर छै। रे की बुझा छी? वो ट्रैक्टर किस्ते पर छौ, किस्त न सधाबी, किस्ती वाला उठा के ले की हो काज चाही ट्रैक्टर लैके सधवाबै के? रे भाई, दू गो बाद में दुनू बाद में एकदम बोटिंग करवा देन छेरो। बोर्डिंग में आ ट्रैक्टर में कते फर्क होइ छै? भौजी यही दुनू तो आपस में टकरा रहले हन, दुनू के बड़ टकरा छै, की होतै यार? एहन करू कि एहि साँप नेबला के युद्ध में जे छै अपना सब साइड भऽ जाउ। हाँ सही बात कहै छी, नहीं तो अपने सब पिसा जाब बेकार में। हाँ रे भाई, तू तो बहु बेक रे भाई, तू टापर जका एम्हर से मच्छी छिलाई छै। हाँ, अखन तो देखी हमरा हमर बहुत छरहरा खेल रहल छै 9 फीट के। रे भाई, तू एगो कहै छै, सात सात गो बहु कह के बेके छोड़ देने छियै। रे भाई, ये हमरा तऽ मिला पाइ लेता तो सात गो कतऽ। की बुझै छी रे सात गो तू कहबै? बेसी लबर लबर तू बेसी लबर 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 ले के बतबे। कौन जे जजमान के कहबै से विवाह करला तैयार बतै की जजमान? हे झगड़ा के झगड़ा ना सा झगड़ा के ना। ये दीदी कौन की मारी है? चेक मारे है ये भौजी। अरे की हन है क्या? रे भाई, कहाँ मजा दल करो बाप कह रहल बा, कोई मजा दे हो तो तीन ने मोजर देलकै। हाँ। पसना रखने जब तीन ही तोरा पर। अरे तोरी बहिन, एक नंबर के साथ खेल रहा पंडित छारो भाई। हां, एक नंबर के साथ खेल रहा छा, बात करे छा। दोनों काज छा। रे भाई, उमर के हमरा बचपन के दिला खेले। अहाँ सब कथी ला हमरा जे छै लड़ै छी? पूजा कम से कम हमर तऽ सब चीज जजमान पूजा अहाँ सफल करवा दे जा जा। हाय, सबटा यहाँ सब कर देलो। हाय, जब निमंत्रण हमरा दे देन छलो काल्हे कुना त ये किया आगा बजा के यहाँ ये देखे उ जे छै हमर ननद के गलती भऽ गेलै। जजमान जी, हम नहि बुझि पेलहुँ कि अहाँ हमर गाँव के अहाँ छी। अब एकरे सबसे अहाँ पूजा पाठ करायब आ किछु करायब, हम अहाँके किछु नहि करब से कहि दै छी। हे पंडित एना में केहन उचित बात करै छै, केहन बात करै छै? अरे तू तऽ भेल हमरा के अपन गाँव के पंडित जी, तऽ तें ने सब कुछ करे। कता हमर मोजर दलू अहाँ सब? अरे एना में कथी उचित दलू? कोनो काम है तो पूजा पाठ करबे भाई। ए कोई पंडित, कोई पंडित नहीं है। पंडित जी जे छै ने भोजन कऽ ली, हम अहाँ के करवा दै छी। हाँ, पंडित जी के लऽ के चलबै ने यहाँ सब। सबसँ नीक दुनू के भोजन भात करवा कऽ आ दान दक्षिणा दऽ दै छियै। हाँ। दान दक्षिणा दऽ दै छी पार्टनर। हाँ। एनिया एनिया, वहाँ से किछु बात करे के छल। की बात यऽ? कहलहुँ पार्टी अलग अलग बनेबै कि एकठाम रहै देबै? हमरा तऽ मोन यऽ एक जगह आब करू। एक जगह रहै देबै? हाँ। अब की करबै सरकार? हाँ? आइ अहाँके क्षेत्रमे हम घुसि गेलहुँ, काल्हि हैत तऽ हमरा क्षेत्रमे अहाँ घुसि जायब। तऽ अहाँ नहि ने मारि करबै? अरे नहि मारि करब, हम कहै छी ने दुनू गोटा मिल एक के सरकार रहब। बनाउ। हाँ, एक सरकार बना के रहब। हाँ, इएह हेबाक चाही। जाहि दिन हम रहबै तऽ अपना से जजमानके हम देख लेबै, जाहि दिन अहाँ रहबै तऽ अहाँ अपना जजमानके देख लेबै। की? हाँ हाँ हाँ, ठीक रहतै। ई एहिसँ बढ़ि कऽ कोनो नहि। तऽ एके जगह लऽ लिअ ने निछाउर जे देतै से। तऽ लऽ लिअ ने तऽ। की? हाँ हाँ, तऽ चल चल। पंडित जी, कहलहुँ कि एके जगह जे दै के इएह से दऽ दियौ, दऽ दियौ दुनू पंडित के एके जगह दऽ दू बहिन। मेल भऽ गेल दुनू के। अरे दियौ ने यहाँ। मेल हुआ नहि हुआ, भाई एक जगह हमरा दऽ बढ़िया दिअ। बात छै। ठीक अहाँ छै। अपन काज करू। ठीक छै, ठीक हाँ छै। बढ़िया बात छै, दुनू मेल मिलाप कर लेली आ दऽ दियौ भौजी जे भी दान तऽ दक्षिणा की दै छै। करबै, बैस कऽ भोजन करबै? नहि नहि, आब नहि भोजन करब, आब हमरा दोसरा जजमान लग जाय के या। अच्छा ठीक। आइ नरक निवारण चतुर्दशी छै, एके गोरा के घर पर थोड़बे भोजन करे के या। आँय, हमरा अनेको जजमान हमरा कहलक ए, भोजन करे ला, तऽ हम ओतौ देखबै ने। हाँ भौजी दऽ दियौ, दऽ दियौ, दियौ। ली। कहलहुँ हाँ, की करबै तिन्ही टोला पर जे रखने छै पर्सनल, ओतऽ जेबै मिलै लए एखन? हट, ई की बाजै छियै? नहि जेबै। तोरा जेबै अथी करै छी। अहाँके डर होइए, डर होइए कि हम जेबै तऽ हम पटिया लेबै ने, ताहि दुआरे। नहि नहि, एहन कोनो बात नहि छै, चल। नहि लिअ 500। 500 रुपया एक 501 या। 501 रुपया। देखा देखा, कम से कम 1000 हेबाक चाही। यो अरे पंडीजी आब कते जे अरे दुनू गोटा के कहलहुँ एके जगह देले तऽ 500 रुपया किया देलियै? तऽ 250 रुपया लऽ लेब, अठन्नी अठन्नी बाँटि लेब। छोड़ू, हटाओ हटाओ, अहाँ सब जाहिमे खुश रहू। हे लेकिन एक बात कान खोल के सुन लिअ, अरे कोनो पंडित के यहाँ निमंत्रण दै छियै तऽ एके गोटा के दियौ, जखन के दू गोटा के देबै तऽ उएह में झगड़ा भइए भऽ जाइ। पंडित जी हमरा आशीर्वाद दिअ, आशीर्वाद दिअ। आशीर्वादे आशीर्वाद छै। सफल हुए। अहाँके जे पंडित या ओकरे उएह पंडित के पकड़ के चलू, ई नहि ओकरा कहि दियौ ओकरा कहि दियौ। आशीर्वादे आशीर्वाद। ओना में की हैत, कोनो पूजा पाठ करबै तऽ ओरिजिनलो पंडित जी अहाँके नहि जायत। जी पंडित जी गलती सही बात हमरे से चलू भऽ चलू चलू यौ, चलू चलू। कहलू भौजी पंडित जी के मैटर खत्म भेलै। ई देखियौ केसर आ बैर हम लैलो हन। अहाँ कखनी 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 खेबै एकरा? अखन नहि खेबै दाइ, साँझ में जे छै तरेगन उगतै तऽ तरेगन के देख कऽ आ तहन जे छै फैलार करबै, ओहिके बाद जे छै खानो पीनो खेबै। बैर केसर से फलहार करबै? हाँ, कियाकि बैर केसौर जे छै एहि पर्व में, एहि व्रत में बैर खेनाइ बहुत जरूरी छै, अति उत्तम। आ पंडित जी के भोजन करनाइ तऽ अति उत्तम, मंदिर जेनाइ अति उत्तम, आ अहाँके जे छै दानो पुण्य करनाइ बहुत बहुत अति उत्तम होइ छै। अच्छा हाँ। तेहन बात छै ना। तऽ ताहि चलते जे आ बढ़िया कहली सिखा देली, सासुरो में जे रहबै तऽ हमहूँ नहि एना करबै। अहाँके देख देख के रहबै तब एकरा ने। जे छै राखै छी, अहाँ जे छै कपड़ा लत्ता पहिर कऽ बढ़िया से तैयार हो, सब गोरा मंदिर चलब भोले बाबा के सही जल बात। चढ़ाबै लए। अच्छा हमहूँ तैयार हो के अबै छी। ठीक छै। ठीक छै, ठीक छै। और अहाँ सब देख लेलियै, आइ जे छै दोसर पंडीजी के जे छै हम बोला लेलियै, आ अपन पंडीजी एलखिन तऽ दुनू में मारि फँसि गेलै। आ मारि फँसले से तऽ देखबे केलियै कि कते जे छै ड्रामा भेलै। ताहि चलते जे छै अहूँ सबके कहै छी, जे गलती हम केली ओ अहाँ सब नहि करब। जे पंडीजी अहाँके पुश्तैनी से चलि रहल यऽ वएह पंडीजी के जे छै बोलाउ हर काममे, शादी विवाह मुंडन जे भी त्यौहारमे होइए ओहिमे बोलाउ। आ दोसर पंडीजी के बजेबै तऽ अहिना मारि फँसि जायत। ताहि चलते हम जे गलती केलहुँ हन अहाँ सब नहि करब, अपने पंडीजी के हर काममे बोलाउ।